समस्त श्रोतागण के नमस्कार प्रणाम। अखन अपने सब सुनि रहल छी रेडियो नागरिक विराटनगर 100.4 मेगा हर्ज पर कार्यक्रम लऽ कऽ आबि गेल छी फुलडाली। फुलडाली कार्यक्रम जानकी एफएम 106 मेगा हर्ज पर जनकपुरसँ सेहो प्रसारण भऽ रहल अछि आ हम छी अपने सभक कविता। जी नमस्कार। तहिना हम छी प्रेम। अपने सब ई फुलडाली कार्यक्रम ऑनलाइनके माध्यमसँ सेहो सुनि सकै छी। W W W dot radio Nagarik dot com dot N P पर लॉगिन कऽ कऽ। तहिना हमर ई कार्यक्रमके रेडियो नागरिकसँ प्राविधिक रूपसँ सहयोग कऽ रहल छथि मित्र डुमर लाल जी आओर जानकी एफ एम जनकपुरसँ मिथिलेश यादव जी। अजुका कार्यक्रम हमसभ तुरन्ते दशमी बीतल, कोजगरा बीतल, आब जे छै हमरा अहाँके गाम घरमे खेत खरिहान ई सबके तैयारी सफाइ करऽके तैयारीमे हम अहाँ लगलहुँ, किएक तऽ बहुत जल्द हमरा अहाँके आब लक्ष्मी पूजा, दीपावली, तकरा बाद बुझू ने आब पाबनि लगातार पाबनि सब अबिते रहत। ताहि क्रममे आइ हमसब सोचलहुँ जे बीतल कोजगरामे हमर सबके एकटा नया गीत रचना भेल रहए, जकर स्वरमे देने रहथिन भागवत मंडल जी। ओ गीत हमरे रचनामे रहै, यानी प्रेम नारायण झाके रचनामे आओर कविता झाके सहयोगमे। आओर एहि गीतके अपन स्वरबद्ध कयने छलखिन भागवत मंडल जी। तऽ किएक नहि हमसब ई गीतेसँ कार्यक्रमके शुरुआत करी आ तकरा बाद आब आगाँ आयब आओर आगाँ हम मिलबै छी। तऽ जी ई सुन्दर सनके गीत भागवत मंडल जी अपन मध सनके आवाजसँ स्वरसँ सजेलथि आओर एकाएक रिकॉर्डिंग भेल आओर रचना श्री प्रेम नारायण झा जीके अछि आओर किछु सहयोग हमरो रहैए। तऽ ई गीत केहन लगैए अपने सब सुनू आओर हमरा सबके कमेंट करू। आओर ई गीत हमरा सबके श्रोतागण सब बहुते आशीर्वाद देलथि है एहि गीतके। आओर सब हमर सबके फुलडाली कार्यक्रमके श्रोता, नागरिक एफ एम के श्रोता आओर भागवत मंडल जी के गीत सुनऽवला सम्पूर्ण श्रोताके मनसँ धन्यवाद आभार जे अपने सब एहि गीतके बहुत नीकसँ आशीर्वाद देलियै। आओर आस अछि जे आगू दिनमे अपने सब अहिना आशीर्वाद देबै आओर हमर सबके गीतके। आओर ई गीत कनि स्पीकरसँ सुना दियौन दर्शक सबके, श्रोता सबके। आओर हमर श्रोता सब जुड़ल छथि स्टूडियो आओर लाइव पर। ई भागवत मंडल जी के मधुर स्वर में ई हमरे रचना में गीत छल, बहुत सुंदर। समस्त श्रोता लोकनि के आभार जे आइ छठम दिन में लगभग 10 के पार केलक, किएक तऽ हमर सबके तऽ कोनो दुष्ट वाला चीज नहि छलै। मेन रियल श्रोता जे सुनलियै ताहिके लेल सबके हम हाथ जोड़ि कऽ धन्यवाद आओर प्रणाम करै छी। आओर आन गीत सब सेहो हम मानि लिअ एकटा कोजगराके गीत छल वीरेंद्र झा जीके आवाजमे, जे हमर मैथिली फुलडाली पर अपने सब मैथिली फुलडालीके चैनलके सब्सक्राइब करबै, नीक नीक गीत एतै। एकटा आओर नवका गीत हम अहाँ सबके समक्ष पेश करब बहुत जल्द, जे गीतके आब बहुत जल्द अहाँ सबके समक्ष पेश करब। सेहो ओहो एहने गीत रहतै जे सिया बहिन आ पाहुन श्री राम मिथिला धाम के गीत के बोल अथी रहतै टाइटिल। और अपने सब अहिना स्नेह बनेने रहबै से आस से, किएक तऽ एहि पार मिथिला ओहि पार मिथिला की बाँटत हमरा सरकार मिथिला। ताहि दुआरे सब आदमी अपने सब श्रोता सबसँ पैघ श्रोताके जे जाबे तक सहयोग नहि रहतनि तऽ ताबे तक मानि लिअ हम की गीत गेबै। तकरा बाद जे छै अहाँके रचनाकार रचना करतै, तकर बाद गीत तैयारी करतै। तऽ जेना खेनाइ बनाबऽवला खेनाइ बना देलकै आ जब भोजन करऽवलाके मोन भरिसँ स्वादिष्ट लगलै भोजन केलकै, तऽ सबसँ बड़का प्रसन्न भोजन बनाबऽवलाके होइ छै। तऽ तहिना अपने सब गीतके ममता स्नेह बनेने रहबै तऽ हम अहिना नया नया रचना। हँ जी, आइ चमके कोजगरा के चमाचम चान अपने सब सुनलहुँ भागवत मंडल जी के आवाज में, प्रेम नारायण झा जी के रचना में। और एहि गीतक संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम रेडियो नागरिक के कार्यक्रम और सम्पूर्ण मिथिलावासी के कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। आ तहिना हमर सबके ई जुड़ल छथि एकटा श्रोता नागरिक एफ एम पर नवीन चौधरी welcome लिखै छथि। जी नवीन चौधरी जी, स्वागत अछि अपने के फुलडाली कार्यक्रम में। और हमर सबके साथी सुमन मंडल जी देख रहल छथि, सेहो सुनि रहल छथि नागरिक एफ एम पर। और एही के गीत के संग स्वागत और कार्यक्रम के आगू लऽ जा रहल छी। अपने सब सुनि रहल छी ई कार्यक्रम नागरिक एफ एम 100.4 मेगा हर्ज पर आ जनकपुर जानकी एफ एम सँ 106 मेगा हर्ज पर। आ अपने सब कमेंट कर सकै छी जे कोन कोन गीत सुनब और केहन लगैया ई कार्यक्रम, से अपने सब सेहो कमेंट कऽ रहल सकै छी। और एहिना नीक नीक गीत सुनब। और अपना सबके अखन कार्तिक महीना 1 गतेसँ शुरू भऽ गेल और कार्तिक स्नानके बहुत महत्व छै। और हमसब हमर सबके नानी दादी सब एकरा मास करै छथि, तकरो बहुत महत्व छै। और हमसब धात्री जकरा आमला सेहो कहै छियै, ओहि गाछ तरमे जल ढारै छी और अच्छे नवमीके भोजन बना कऽ खाइ छी। हमर सबके बहुते रास श्रोता सब जुड़ल छथि। जी तहिना श्याम झा जी जुड़ल छथि, हुनको स्वागत करै छियनि। सुमन मंडल जी, प्रदीप झा जी, हुनको स्वागत करै छियनि। ऋषु रमन झा जी, बहुत सुन्दर प्रस्तुति जी। ई मेन तऽ श्रोता जाबे तक अहाँ सब नहि मोन परेबै, नहि रुचेबै, ताबे तक हमरा सबके कोनो नहि। आ एकटा हमर एकटा आग्रह ई अइ जे जे केओ मानि लिअ कोनो कमेंट करै छी, देखै छी या देखऽ चाहै छी, तऽ कमसँ कम अपन स्थान जन्मभूमि कतऽसँ देख रहल छी। जी हँ, लिखलखिन ने प्रदीप झा जी, सुन्दर। हँ सुन्दर लागल। सुन्दर लागल जी। आ हम गंगुलीसँ धनसा। जी हँ, हम देवडीहा, अहाँ धनसा, कहै छै जे गंगुली। हँ, आ गंगुली, हम देवडीहा, अहाँ गंगुली, दुनू गामक सीमाने हमर सबके पड़ोसी, सबसँ सही बात पड़ोसी जी। अपने हमर सबके कार्यक्रम जे छै जानकी एफ पर सेहो सुनि सकै छी, आओर ई हमर फेसबुक लाइव पर सेहो आ नागरिक एफ एम पर सेहो। हमर सबके उद्देश्य एकेटा अइ, अपन भाषा, अपन संस्कृति, अपन कल्चरके बारेमे जे हम जनै छी, हम ज्ञाता तऽ नहि छी कोनो, लेकिन जतबे जनै छी ततबे हम अपन श्रोताके, यदि हमरा ई जानकारी देलासँ दूटा श्रोता जँ अपन मैथिली भाषा प्रति रुचि भऽ गेलनि तऽ बुझबै हमर मेहनत सफल भऽ गेल। आओर तहिना एकटा जे मैथिली भाषा किएक सर्वोत्तम, मैथिली भाषा अछि बड़ सुन्दर, ओ मायक मिठगर बोली यौ। मैथिली भाषा अछि बड़ सुन्दर, ओ मायक मिठगर बोली यौ। कतबो भऽ जाउ विज्ञ अहाँ, तैयो नहि बिसरू ई मायक बोली यौ। मातृभूमिके अछि कर्ज अहाँ पर, मातृभूमिके अछि कर्ज अहाँ पर, मैथिली बाजि कऽ ई कर्ज चुकाउ यौ। मायक बोली एहि सबसँ मिठगर, एक आपसमे बाजि कऽ करू एकर सम्मान यौ, करू एकर सम्मान यौ। मैथिली भाषा अहिना हमरा अहाँके भाषा प्रति बहुत दुराचारी सब लागल अइ जे ई भाषाके केना तोड़ी, ई भाषा भाषीके आपसमे केना फुटाबी। लेकिन कहै छै जे जखन माय हमर सिया, बहिन हमर सिया, तऽ दोसर की करत। माँ मैथिली जाबे तक हमरा अहाँ पर स्नेह बनेने रहथिन ताबे तक केओ किछु नहि बिगाड़ि सकैए। आओर संजय मित्तल जी सर इटहरीसँ, स्वागत है सर अपनेके। लिखै छथि वाह जी सर, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। देखियौ जे अपन मैथिली भाषा भाषी नहियो छथिन तैयो हुनका अभिरुचि भेलनि आओर समय दऽ कऽ सुनै छथिन आ कमेंट करै छथिन, हुनका हृदयसँ आभार व्यक्त करै छियनि। आ माँ मैथिली, माँ जानकी हुनका ऊपर सदैव आशीर्वाद बनेने रहथिन सेहो कामना अइ। आओर प्रदीप झा जी हमर पड़ोसी गोंगलीसँ, धनसासँ जी, प्रदीप जी अपनेके फेरसँ स्वागत करै छी। तहिना झा मनोज जी, जय मैथिली जय मिथिला, जय मिथिला जय मैथिली जी, सब केओके जय मिथिला जय मैथिली। आब हमसब रेडियो तरफ एकटा मने जे विज्ञापन तरफ जायब तऽ तकरा बाद एहिपर तऽ रहबे करब लाइव, रेडियो तरफ विज्ञापन पर जायब तऽ एक बेर विज्ञापन पर चली आ तकरा बाद अपने सब जुड़ले रहब, लाइव पर जुड़ले रहब। जी सम्पूर्ण श्रोतागणके मोनसँ आभार, धन्यवाद आओर नमस्कार, प्रणाम जे अपने सब एतेक महत्वपूर्ण समय दऽ कऽ आओर हमर सबके फेसबुक लाइव पर आओर रेडियो नागरिक पर उपस्थित भेलहुँ। आओर अखन कार्तिक महीना अछि, कार्तिक स्नान शुरू भऽ गेल। कार्तिक महीनामे एकर किया होइ छै से सब हमसब चर्चा करब। आओर एहिमे प्रातः स्नान कयल जाइ छै, मास कयल जाइ छै। जेना जनकपुरमे तीर्थ स्थान सबमे जाकऽ चाची काकी दाइ दादी बाबी सब से मास करै छथि। आओर साँझमे हमसब मैथिलानी सब अपन हाथसँ माटिके दीप बनाकऽ साँझ लेसै छी। आओर बहुत महत्व छै एहिमे, अरबा अरबाइन कयल जाइ छै कार्तिक महीनामे। आओर कते गोटा माछ मासु सब सेहो नहि खाइ छथि, शुद्ध शाकाहारी भोजन करै छथि। आओर हमर सबके फेसबुक लाइव पर सम्पूर्ण श्रोता सबके स्वागत अभिनन्दन जे अपन महत्वपूर्ण समय दऽ कऽ उपस्थित भेला। आओर हमर सबके कोनो ने कोनो महीनामे कोनो ने कोनो से पाबनि तिहार सब रहिते जाइए। आओर हमसब मिथिलामे प्राकृतिक बेसी हमसब छी, जेनाकि बृहस्पतिके केराके गाछमे जल ढारल जाइ छै, तहिना पीपरमे, बड़मे। एखन कार्तिक महिनामे अहाँके बेलके गाछमे अहाँके सिंगरार फूल कहै छियै, परिजात नेपालीमे कहल जाइ छै, तऽ जल ढारै छी। एखन धात्रीके गाछ तरमे हमसभ जड़िमे जल ढारै छी, सूर्य भगवानके जल ढारल जाइए। तऽ हमर सबके प्राकृतिक बेसी रहै छै मिथिलामे, आ हमसभ सब समेट कऽ सब जाति वातावरण गाछ वृक्ष चिड़ै चुनमुनी सबके लऽ कऽ चलै छी। अखनी जतरा भेलै आ नीलकण्ठ चिड़ैयाके हमसभ जतरा कऽ कऽ अपन जतरा केलहुँ आओर दुर्गाजीके विदाइ केलहुँ। तऽ हमर सबके मिथिलामे सबसँ जुड़ल छी, एक दोसरसँ जुड़ि कऽ कोनो काज कोनो यज्ञ करै छी। आओर एखन हमसभ रेडियोमे प्रचारमे गेल छी। तहिना हमरा सबके तुलसीमे जल ढारऽके महत्व छै, जे तुलसीमे कुमारिओ सब जल ढारै छथि, बियाहलो ढारै छथि। तहिना कार्तिक स्नानमे अपन सौभाग्य कुमारि सबके कहल जाइ छै नीक बड़ घर भगवान उन्नति प्रगति करै छथिन। आओर ई कार्तिक देवता आओर कृष्ण भगवानके विशेष तरसँ कार्तिक महिनामे पूजा पाठ कयल जाइ छनि। आओर हमर सबके पाबनि तिहार सब आबि रहल अछि आओर बीतल हए। आब हमसब पहिने दिया बाती, तकर बाद फेर भरदुतिया, तकर बाद छठि आओर सामा चकेबासँ लगभग लगभग हमर सबके कार्यक्रम ई जे पाबनि तिहारके कनिक विश्राम हैत। ओहुना अपना सबके जतेक पाबनि तिहार जे छै ने, सब जे छै मौसमके हिसाबसँ, किएक तऽ आब किसान सब एखन निश्चिन्त छथिन, धान तान पाकऽवला छै, तऽ एखन खेत खरिहान जतेक कि सफाइ हेतै, कोठी बखारी। पहिले गाम घरमे देखै छलियै केबाड़के धोअके लेल खोलि कऽ पोखरिमे धोल जाइ छलैए। कोठी बखारी जतेकके लीप मून करल, घरके लीप मून केलहुँ। आओर किएक तऽ अन्नपूर्णा घरमे एथिन, ताहिके लेल हमसभ सभटा सजबै छलहुँ, सभटा सफा करै छलहुँ। आओर तकरा बाद जे छै वएह ओकरे बाद देखियौ हमसभ छठिमे यूज करै छी कथी कथी, तऽ पथिया, ढाकन ढाकन ढाकन, तकर बाद जे कनसुप्ती, मने ईसभ जतेक कथी कहै छै जे मने बियनि, तकरा बाद जे कहै छै जे सूप। कथी लए तऽ पहिले जे धान ओसाबऽके लेल सूपके प्रयोग करै छलियै, कनसुप्ती उठाबऽके लेल। आ नव नव अन्नपूर्णा जे छै अन्तिम, तिनका उठाबो लेल आ ढोअ लेल पथिया। वएह चीजके हम अहाँ छठिमे यूज करै छी। आ छठिमे सभटा नया नया सभ चीज रहैए, तऽ हमर अहाँके सभ किछु जे छै। तहिना कार्तिक महिनाके आमलाके धात्रीके कहै छै जे धात्री फलम सदा पथ्यम, धात्री फलम सदा पथ्यम अपथ्यम बदरी फलम। तऽ धात्री फल एहन छै जे कहुना खायब अहाँ तऽ ओ पथ्ये हैत। आ बदरी फल कहै छै बैरके, नामे ओकर बैर छै, हँ, ओ कहुना खायब तऽ अपथ्ये हैत। तऽ ताहि दुआरे कार्तिक महिनाके। आ तहिना हमरा सबके चंद्रभूषण झा जी जुड़ल छथि, अति सुन्दर जी। चंद्रभूषण झा जी, अपनेके स्वागत करै छी हम मैथिली फुलडालीमे। आओर अपने सब श्रोता सब जे स्नेह बनेने रहबै तऽ हमर सबके फेसबुक लाइव पर सेहो चलै छै, आओर रेडियो नागरिकके कार्यक्रममे आब ई उम्हर प्रचार चलै छलैए, तऽ आब प्रचार खतम भेलै, आब आगाँ ई सब। जी, हमरा सबके फेसबुक लाइव आओर रेडियो नागरिक दिस सेहो बाजऽ पड़ैए। तऽ जतेक श्रोता जुड़ल छी सभगोटाके मोनसँ आभार, धन्यवाद, आओर श्रेष्ठ सबके प्रणाम, छोट सबके स्नेह भरल आशीर्वाद। ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। अपने सब नागरिक एफएम 100.4 मेगा हर्ज विराटनगरसँ और जानकी एफएम 106 मेगा हर्ज पर सुनि सकै छी और फेसबुक लाइव पर देख सकै छी। कार्तिक महीना कहबे केलथि जे एकर कार्तिकके विशेषता छै, तऽ कार्तिकके विशेषता तऽ छै। आओर हम अहाँ मैथिल मिथिलावासी कहल जाइ छै जे ई कार्यक्रमके उद्देश्य छै रङ्ग बिरङ्गक फूल हम तोड़लहुँ अपने बाड़ी फुलबाड़ीमे, सब फूलके माला गुथि सजेलहुँ हम अपन फुलडालीमे। तऽ एकटा हमरे रचनामे एकटा गीत अइ आओर वीरेंद्र झा जीके आवाजमे जे मिथिलामे रहितहुँ। आ देखियौ ई गीतके की छलै, सिक्वल की छलै जे राम मन्दिरमे जे मूर्तिके स्थापना भेलै तऽ ताहिमे मूर्तिकारी छनि। तऽ ई हमरा परिकल्पना एकटा सुजीत झा जी वरिष्ठ पत्रकार आओर जनकपुरसँ कतेको मने 18-19 टा किताबके रचना सेहो केलथि। ओ कहलथि यौ प्रेमजी जे रामजीके मूर्ति जे छै कारी छै, तऽ ओहिपर अपने मैथिली भाष मिथिलाभाषीके किछु तऽ कहऽ पड़लै ने, तऽ ताहिपर लिखने रही मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन भऽ जैतहुँ गोर यौ, आ रघुकुल अयोध्याके अहाँ श्यामल चित चोर यौ। तऽ आब अपने सब अच्छा जे छै ई गीत पहिले सुनू आ तकरा बाद आओर जे इम्हर जुड़ले रहब आओर फेसबुक पर आ प्राविधिक मित्रके कहै छियनि ई गीत सुना देबऽके लेल। हर्ष नारायण जी स्वागत अइ अपनेके जनकपुरसँ मित्र हर्ष नारायण जी। जी हर्ष नारायण झा जी सर स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। लिखै छथि जय हो जी श्रोता, तखन हमहूँ सब जय हो, पहिने श्रोता सबके जय हो। और गीत भऽ सुनू। जैतहुँ जय हो। गोर यौ, भऽ जैतहुँ गोर यौ, रघुकुल अयोध्या के अहाँ श्यामल चित चोर यौ, मिथिला में रहितहुँ यौ पाहुन। मिथिला में रहितहुँ यौ पाहुन भऽ जैतहुँ गोर यौ, एहि पर छै भाय सब किया गोर छथि अहाँ किया कारी छी। और आगू सुनबै जे हमसब मिथिलानी सब दूध उपटन लगा कऽ आ दूधमतीके जलसँ नहाबै छियै, दैतियनि तऽ गोर भऽ जैतथि। भाई किया गोर यौ, मैं कौशल्या की खेली घन घोर यौ। धनजीत झा साका वाचिंग वाचिंग मात्र देखो मात्र छ। अच्छा, नाम नहि कही। ठीक देख रहल छै जी। तहिना हमरा सबके ओहि पार मिथिला सुगौनासँ धनजीत झा साका जी देख रहल छथि, संतोष सिंह जी देख रहल छथि और हर्ष नारायण झा जी जय हो लिखलथि हैं और चंद्रभूषण झा जी अति सुंदर जी, मनोज झा जी जय मिथिला जय मैथिली। सब गोटा के जतेक केओ हमर सबके श्रोता छी सब गोटा के आभार धन्यवाद जे अपने सब एतेक व्यस्त समय निकालि कऽ हमर सबके कार्यक्रम देखै छी सुनै छी और कोन गीत सुनऽ चाहै छी और कतऽसँ देखै छी अपन जन्म स्थान जरूर लिखी जे हमरा सबके कहऽमे नीक लागत। आ अपनो सबके जन्म स्थानके लोकसब बुझता ई सब फन्ना ठामके छथि। आओर एहि गीत अखन मिथिलामे रहितहुँ यो पाहुन भऽ जैतहुँ गौरियौ, ई श्रोता सबके बहुत नीक आशीर्वाद अहू गीतके भेटल। और ई हमर चैनल मैथिली फुलडाली, प्रेम नारायण झा मैथिली फुलडाली चैनल पर ई सब गीत सब छै। अपने सब सब्सक्राइब कऽ कऽ सहयोग करबै तऽ अहिना नीक नीक भक्ति भाव कहै छै ने जे हमर उद्देश्य एकेटा अइ जे अश्लील मुक्त, आओर जे किएक तऽ मिथिला जनकपुरमे घर अइ तऽ ओहि धार्मिके। ई सुन्दर सनके गीत मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन भऽ जैतहुँ गोरियौ, एहि गीतके संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडालीमे। जे हमर उद्देश्य एकेटा अइ जे हमसब जे अपन संस्कृति भाषा मातृभाषा एकर एहन खास कऽ कऽ हमर चैनलके हमर प्रोग्राम जे रेडियो जे रेडियो नागरिकसँ जे प्रोग्राम चलबै छी एहिमे एकेटा बात अश्लील मुक्त होयके चाही। तहिना हमर चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ कऽ हमरा मैथिली फुलडालीके सब्सक्राइब करबै आओर अपने सब सहयोग करबै तऽ हम अहिना नीक नीक रचना करबै। ओना एकटा व्यावसायिक विश्राम तरफ जायके समय भऽ गेलै तऽ व्यावसायिक विश्राम तरफ रेडियोमे चलै छी, लेकिन एहिमे व्यावसायिक विश्राम नहि, एहिमे तऽ हमसब जुड़ले रहब। आ मित्र डोबी कामत जी देख रहल छथि, हँ, आओर हम जे छै हुनको स्वागत करै छियनि, हँ हम स्वागत करै छियनि। आओर हमर अहाँके भाषा संस्कृति जे जतयसँ छी ततयसँ लागल रहू, किएक तऽ ओ डोमी कामत जी लिख रहल छथि, अहाँ सभक माध्यमसँ सम्पूर्ण गोटेके दशमीके हार्दिक मंगलमय शुभकामना। जी दशमी तऽ बीत गेलै, आब जे छै दियाबाती, छठि, भ्रातृ द्वितीया तक देवउठाइन एकादशी, आब सब धमाधम आबि रहल छै। से अपने सबके स्नेह बनल रहतै तऽ हमसब जरूर अपने सब समक्ष जे हमर जतबे जनै छी जतबे बुझै छी कोशिश करब जे हमसब अहाँ सबके लग प्रस्तुत करी। जेना गीत सब जे छै हमर गीतके रचनामे गीत सब वीरेंद्र झा जी गेने छथि, सोनी चौधरी जी गेने छथि, आओर तहिना एखन तुरन्ते भागवत जी गेलथि हेँ। ई गीत सब जे छै तहिना अपने सब सब्सक्राइब करबै तऽ आओर नीक नीक गीत सब हमसब जे छै अपने सबके समक्ष प्रस्तुत करबै। जी अखन से खोलने नहि छथि कैमरा। जी अखन अपने सबके कार्तिक महीना शुरू भेल है और हम मिथिलानी सब सब गोटा से कार्तिक स्नान शुरू केलहुँ हेँ। और बहुत गोटा एहन मिथिलानी सब छथि जे मास करै छथि और मासमे सम्पूर्ण शाकाहारी एकठाम रहि कऽ प्रातः स्नान कऽ कऽ शाकाहारी भोजन सब होइ छै। और कार्तिकके महीनाके स्नानके एकटा खिस्सा छै से हमसब आगू दिनमे सुनायब। और एहिमे कार्तिक देवताके धातृके जल ढारल जाइ छनि, धातृके गाछ जे होइए जकरा आमला कहै छियै, और परिजात जकरा सिंगरार कहै छियै, सबमे जल ढारल जाइ छनि। हमसब मिथिलानी अपने हाथसँ माटिके दीप बनाकऽ साँझ लेसै छी। साँझ लेसऽके ओहिमे बहुत महत्व छै। और अखन कार्तिक सबसँ शुभ सबसँ नीक भगवान कृष्णके और भगवान सूर्य नारायणके सभक महीना छै। और हमरा सबके आबऽवला दिनमे आब अपना सबके पाबनि तिहार सामा चकेबासँ कनि विश्राम लै जाय, लेकिन मिथिलामे तऽ सब दिन पाबने पाबनि रहै छै। रवि शनि पाबनि, मंगलवारी, शुक्रवारी, बृहस्पतिवारी आओर हमसभ प्राकृतिकसँ जुड़ल छी। आओर गाछ वृक्ष, चिड़ै चुनमुन्नी, अन्न पानि, आओर हमरा सबके मिथिलामे ई व्यवस्था एकटा महत्वपूर्ण ई अछि जे हमसभ सम्पूर्ण जातिके मिला कऽ से कोनो काज करै छी। बिना एकटा जाति एकटा नहि रहथिन तऽ हमर सबके ओ काज सफल नहि हैत। तहिना आबऽवला छठिमे, अहाँके दीपावलीमे हमरा इएह कहब अछि। ओना हमसभ आरो शनिके ईसभ विशेष प्रोग्राम राखब, लेकिन माटिके जे अपन सबके कुम्हार भैया बनाबै छथिन ओकरा बेसीसँ बेसी प्रयोग करू। आओर अपन सबके जे तोरीके तेल, अपना सबके जेना सरिसो कहै छियै, रैञ्ची कहै छियै, एहि सबके तेलके प्रयोग करी। आओर बेसी फटक्का, फुलझड़ी ईसब जे जाहिसँ दोसरके नुकसान पहुँचन एहि दिस नहि जाइ, आओर दिखावा पर नहि जाइ। घर दुआर सब साफ करी आओर एकदम शान्तिसँ सुखमय खुशमय पाबनि तिहार मनाबी। आओर की होइ छै जे एखन धान सब पाकऽके बेर भऽ गेल छै, बहुत ठाम धान कटनी सेहो भऽ रहलैए। तऽ की कर सुनै छियै पाबनि तिहारके बाद, दीपावलीके बाद जे फटक्का फोड़िकऽ से फेक दै छथिन या ओकर आगि जाइ छै। विभिन्न तरहक फटक्का सब चललैए, तऽ ओहिसँ धान बालीके नुकसान भऽ जाइ छै। तऽ अपना सब सतर्क रही। आओर इएह अनुरोध जे हाथक बनायल दीपसँ, कुम्हार भैयाके दीपसँ अपना सब दीप जराबी। आओर छठि हैत, छठि पर हमसब विशेष, आओर अगला दिन दीपावली, अखन देवठान एकादशी, विभिन्न पाबनि सब छै, हमसब विशेष प्रोग्राम सब राखब। अखन अपना सबके कार्तिक स्नान चलि रहल अछि। आओर हमर दादी नानी आओर हमर मिथिलानी सखी बहिनपा सब सब गोटा स्नान करै छथि आओर मास करै छथि। अखन नागरिक एफ एम दिस हमर सबके प्रचार भऽ रहल अछि आ हमसब फेसबुक लाइव पर उपस्थित छी। आओर जतेक श्रोता सब अपन अपन समय दऽ कऽ हमर सबके सुनै छी, सब गोटाके मोनसँ आभार, धन्यवाद। एहि कार्यक्रमके उद्देश्य इएह अछि जे हमर सबके माटि पानिसँ जुड़ल बात सब करी। आओर एकर अर्थ, स्लोगनके अर्थ सेहो सर कहलथि। आ हमसब चली रेडियो दिस। ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम फुलडाली में। और किछु हमसब कार्तिक महीना के बारे में चर्चा केलहुँ और नीक नीक गीत सब सुनब। जी, कार्तिक महीना जे कहै छै अपना सबके दान, स्नान, कार्तिक स्नान, तकर बाद धात्रिक तरमे अपना सबके अक्षय नवमीमे, आओर धात्रिक तरके महत्व छै। कहै छै जे धात्रिक एकटा पातो सेहो अमृतके समान छै। आओर तहिना कर्ण रितेश जी जुड़ल छथि, देख रहल छथि। तहिना हमर मित्र धीरेन्द्र प्रेमर्षि जी सेहो देख रहल छथि। आओर सब श्रोताके फेरसँ हम स्वागत करै छी। आओर कोजगरा कहबे केलहुँ हेँ, कोजगरा एखन बीतल है, तऽ एकटा फेरसँ किएक नहि एकटा कोजगराके गीत सुनी जे हमरे रचनामे छै जे बटते बतासा मखान यौ हमर आइ छै कोजगरा। ई वीरेंद्र झा जीके आवाजमे, हाँ, हमर अहाँके दुलरुआ मिथिला रत्न वीरेंद्र झा जीके सुमधुर आवाजमे प्राविधिक मित्रके कहै छियनि सुना देबऽके लेल। ज्योति मिश्रा जी सेहो सुनि रहल छथि, स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। जी, ज्योति मिश्रा जी लिखै छथि, बहुत सुंदर जानकारी मूलक कार्यक्रम। जी ज्योति मिश्रा जी, स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। और तहिना हमर सबके मिथिला रत्न स्वर्गर स्वदगर और मिठगर मधुर के आवाज के धनी वीरेंद्र झा जी जुड़ल छथि, लिखै छथि जय हो। स्वागत है फुलडाली कार्यक्रम में वीरेंद्र झा जी। कहै छै, एखने चर्चा केलहुँ हेँ जे हमर सबके दुलरुआ, हमर सबके जे मनमे बसऽवला मिथिला रत्न वीरेंद्र जीके आवाजमे एकटा गीत पहिलो छलहुँ सुनेने श्रोता लोकनिके जे मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन भऽ जैतहुँ गोर यौ। आब से तऽ बात बाकी अहीँ बुझने छी अहाँ एहिमे की की कहने छी। आओर अपनेके फेरसँ हम स्वागत करै छी कि अपन सबके कार्यक्रम फुलडाली कार्यक्रममे, आओर अपने सब अहिना श्रोता लोकनि जे स्नेह बनेने रहबै। आओर वीरेंद्र जी जुड़ि रहल छै, साक्षात गाबऽवला सेहो लाइनमे जुड़ल छथि, तऽ हुनका फेरसँ आभार, नमस्कार, प्रणाम करै छियनि जे अपने अपन स्वर दऽ कऽ की कहै छी जे एहि गीतके सजेलियै। हँ, ओ लिखै छथिन प्रेम सर कविता बहिनके प्रणाम जी। अपनेके सेहो ओहिना हमसभ कहै छी जे अहाँ जुग जुग जीबू, यशस्वी हू। हँ, आ अहिना मिथिला मैथिलीके नामके लेल अपने जे छै सदैव तत्पर रहै छी आओर माँ मैथिली अहाँ पर सदा सहाय रहत, सएह कामना हमर सबके रहत। आ ई बटतै बताशा मखान यौ हमर आइ छै कोजगरा। कोजगरा के दै छी हकार यौ हमर आइ छै कोजगरा। एहि गीतक संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। और एहि गीत के रचना केने छथि प्रेम नारायण झा जी और अपन मधुर सन के स्वर से सजेने छथि वीरेंद्र झा जी। दुनू गोटा के जोड़ी एहिना बनल रहे और आबऽ वाला दिन में एकटा मिथिला धाम कहि कऽ गीत सेहो आबि रहल अछि अपना सबके समक्ष। और ओ गीत हमरे रचना में और एकर अपन स्वर के धनी हमर सबके मित्र, हाँ, स्नेही भाई वीरेंद्र झा जी अपन ओकर स्वरसँ सजेता और स्टार स्टूडियो मे ओ ओकर म्यूजिक सेहो तैयार भऽ रहल अइ, जकर हारून सरके बहुत बहुत हम आभार व्यक्त करबनि, किएक तऽ मिथिलामे रहितो यौ पाहुन भऽ जैतहुँ गोर यौ, ओकर म्यूजिक वएह देने रहथिन आओर तैयार केने रहथि और श्रोता लोकनिके मन पड़लनि। तहिना डोमी कामा जी लिखै छथि, एक बेर फेरसँ दशमी, दीपावली, भैया दूज, छठि के पर्व के सम्पूर्ण श्रोता सब गोटे के, सम्पूर्ण गोटे के हार्दिक मंगलमय शुभकामना अछि। अहाँ दुनू गोटे के सेहो जी। ई डोमी कामत जी जी छथि से विराट मिथिला नाट्य कला परिषद के अध्यक्ष छथि, बहुत बड़ा कलाकार और खास कऽ कऽ रंगकर्मी और खास कऽ कऽ मिथिला मैथिली के लेल सदैव तत्पर रहथि। हँ, कहै छै ने जे एकटा लोक कहै छै जे सब किछु माटिसँ जुड़ल कहै छै, तऽ सब किछु मानि लिअ तन मन धनसँ समर्पित माँ मैथिलीके लेल। आ हमर एतबे कामना रहत, अहाँके जतेक मनोकामना हुए माँ मैथिली, माँ सीता, माँ जानकी पूरा करथि, ताहिके लेल हम फेरसँ माँ जानकीसँ आग्रह करबनि जतेक अहाँके मनोकामना हुए सब पूरा करथि। मित्र डोमी कामत जीके हम फेरसँ हृदयसँ आभार व्यक्त करै छियनि। और अपना सबके ई कार्यक्रमके वएह छै जे सबसँ मूल उद्देश्य छै, जे एकर स्लोगने छै, रंग बिरंगक फूल हम तोड़लहुँ अपने बाड़ी फुलबाड़ीमे, सब फूलके माला गूँथि सजेलहुँ हम अपन फुलडालीमे। फुलडाली जे हमर अहाँके भूगोल मिथिला अइ, ओ फुलडाली भेल मिथिला जे भेल फुलडाली भेल, आ ओहिमे रङ्ग बिरङ्गक फूल जे छै से हम अहाँ मैथिल भेलहुँ। फुलडालीमे सब रङ्ग बिरङ्गके फूल हम अहाँ तोड़िकऽ रखै छी, तऽ फुलडालीमे यानि मिथिला भूगोल मिथिलामे जतेक रहऽवला छी सब मैथिल भेलहुँ। आओर एक दोसरसँ जे जोड़ै छै, एक दोसरसँ जे जोड़ै छै, जेना माला बनाबऽ कालमे हमसब धागाके प्रयोग करै छी, तहिना हमर सबके मातृभाषा मैथिली अइ जे हमरा अहाँके एक दोसरसँ जोड़िके रखल अइ। कहल गेल छै एहि पार मिथिला ओहि पार मिथिला आ की बाँटत हमरा सरकार मिथिला। जी एहिमे किछु वीरेंद्र जी लिखै छथिन आशीर्वाद देने रही से आस विश्वासके संग लागल छी। गीत सङ्गीत मे प्रेम सर प्रेम मिलैत रहै तहिना कविता बहिन आ डोमी भाइ सङ्ग सङ्गे दीपावली आ छठिके सम्पूर्णमे मङ्गलमय शुभकामना। ओहिना शुभकामना देलासँ नहि हैत, एक दिन आबऽ पड़त। डोमी कामत जी अहूँ फेर एक दिन अबियौ आओर तहिना वीरेन्द्र जी अहूँ अबियौ। ई रेडियो नागरिकसँ अपन समस्त श्रोता लोकनिके अपने सब सेहो एहिठमासँ मने शुभकामना देबनि से कामना अइ। अपने सब जे छै कोशिश कऽ कऽ हेतै तऽ अगिला शनि दिन जे दिवाली स्पेशल प्रोग्राम रहतै ताहिमे अपने सब मने उपस्थित भऽ कऽ आ अहिना समस्त श्रोता लोकनिके अपने सब शुभकामना आदान प्रदान प्रत्यक्ष रूपमे करबनि से विश्वास सङ्ग अपने सबके हम एहिठमासँ आमन्त्रित करै छी। अगिला शनि दिन संध्या 5 सँ 6 बजे धरि रेडियो नागरिकमे अपने दुनू आदमी उपस्थित भऽ कऽ एक बेर फेरसँ टोली जमा कऽ आ समस्त श्रोता लोकनिके जे छै अपने सब शुभकामना आदान प्रदान सङ्गे करबै से आस। आब उम्हर जे छै हमरा सबके जे छै डूमर जी सेहो मुस्कुराबै छथिन। जखने कहलियनि वीरेंद्र जी आ डूमी जी के नाम तहिना मुस्कुरा रहल छथिन। आ जी अपने लिखै छी जरूर जी अवश्य। आओर ई हमर नहि, ई हमर अहाँके रेडियो नागरिकके जे हमर सबके प्राविधिक मित्र छथि डूमर लाल जी, तिनकर आग्रह छलनि जे छठि दिवालीके श्रोता लोकनिके शुभकामना आदान प्रदान करऽके लेल सब आदमी मिल कऽ जे रहबै तऽ आओर नीक लगतै। तऽ हुनको नीक लगतनि, जहन हुनका नीक लगतनि तऽ सबके नीक लगतै से कहैत आब एकटा व्यावसायिक विश्रामके समय पर भऽ गेलै। एक छोट छिन व्यावसायिक विश्राम पर चलब, हमसब तऽ नहिए जायब, रेडियोमे जेथिन तऽ तकर बाद फेरसँ जुड़ल। जी तऽ हमसब छलहुँ हेँ कार्तिक स्नानके धात्रीके जे एकटा किताबमे पढ़ने रहियै, अर्थ होइ छै धाय मतलब भेलै माय, आओर ओ माँ जकाँ रक्षा करै छथिन। ओहि पातक हवा जो अहाँके लागि गेल तऽ निरोग ओ हवा होइ छै। ताहि दिन जे बेसी बोखार तोखार एहि महीनामे लागि जाय तऽ ओहि गाछ तरमे बैसा दै जे धात्रीके हवा लऽ लिअ। धाय धात्री शब्दके अर्थ भेलै जे माय जकाँ जे रक्षा करय। तऽ कोनो बीमारीमे अगर धात्रीके चटनी पातो सुरड़ि कऽ जे दूटा खा लेब या देहमे हवा लगा लेब तऽ अहाँके बहुत फायदा करत। आओर ततेक नीक छथिन आओर हमरा सबके तेँ हमसब धात्रीके जड़िमे जल ढारै छियनि, सेहो एकटा हमरा सबके मान्यता अछि। आओर हमरा सबके कोनो किताबमे पढ़ने रही जे धात्रीके अर्थ भेलै माय जकाँ जे रक्षा करय ओ धात्री भेल। एकर पूरा विवरण हम कोनो शनि दिन फेर कहब, समयके अभाव अछि। लगो लगो कार्यक्रमके अन्तमे हमसब पहुँच गेलहुँ। आओर फेरसँ सम्पूर्ण श्रोतागणके जे सब फेसबुक लाइवमे जुड़ल छी आओर नागरिक एफ एम जानकी एफ एम मे जुड़ल छी, सबके मोनसँ आभार धन्यवाद जे हमर सबके कार्यक्रम 1 घंटा अपन सबके समय निकालि कऽ आओर सुनि दै छी। आओर कमेंट करू की सुधारऽ पड़तै आ कोन कोन गीत सुनबै से सब हमसब प्रावृतिक मित्रके कहबनि जे हम सुना देबाके लेल। आ अखन कार्यक्रमके अन्त अन्तमे हमसब पहुँच गेल छी। पहिले कहलहुँ हेँ धात्री फलम सदा पथ्यम अपथ्यम बदरी फलम। कार्तिक महीना में विशेष धात्री की विशेषता साँझ, हाँ सफाइ, ओ तऽ वएह कहै छथिन ने जे सफाइ राखू, सब दिन सफाइ राखू, लेकिन एहन नहि हुए जे छठि अबै छै तऽ पोखरि ढाकड़ सब सफाइ करी आ तकरा बाद फेर ओहिठमा जाकऽ गन्दा करी, से नहि। स्वच्छताके प्रतीक जे अपना सबके दीपावली आओर छठिके पाबनि छै, सबसँ पवित्रता स्वच्छता भावनात्मक जे ई पाबनि छै, आस्थाके पर्व सेहो कहै छियै, बहुत नजदीक सब आबि रहल अइ। तऽ तऽ सभटा ई कातिके महीनामे होइ छै। आब सोचियौ, किछु तऽ कारण छै जे ई सभटा कातिके महीनामे किएक होइ छै। हँ, जे ई कातिक महीना जे छै स्वच्छताके प्रतीक छै। कहलथि हँ जे धात्रीके हवा लगलासँ निरोग होइ छै, कहलथि हँ ने। हँ, तऽ तैँ स्वच्छता जखने रहतै तऽ धात्रीक जे चटनी खाउ, धात्रीके सुखा कऽ खाउ। जेना अहाँके त्रिफला जे चूर्ण बनै छै, आयुर्वेदिकमे एकर बड़का महत्व छै। एहन बड़का महत्व छै जे त्रिफला चूर्ण जे आँवला आओर हर्रे बहेरा कथी सब मिला कऽ जे त्रिफला चूर्ण बनै छै, ताहिमे सबसँ महत्व जे छै धात्रीके छै। जे कातिक महीनामे हम अहाँ हुनका पूजै छियनि, तऽ हमर अहाँके जतेक पर्व अइ, हमर अहाँके संस्कृतिमे जे जतेक मानि लिअ संस्कृतिमे हमर अहाँके पूर्वज जे सिखेने छथि, सब चीजके पूजाके तहिना रङ्ग बिरङ्गके हम अहाँ जे कहै छै जे पर्यावरणके लेल हिसाबसँ सेहो धात्रीके पूजै छियनि, महीना भरि जल चढ़बै छियनि आ तकरा बाद ओहिठमा भोजन करै छी। कहै छै भोजन करऽ कालमे धात्री गाछ तरमे जे भोजन करै छी तऽ एकोटा पातो जे तोड़ि कऽ ओहि पातमे पड़ि गेल तऽ ओ भोजन अमृतके समान भऽ जाइ छै। तऽ धात्रीके आओर कार्तिकके बड्ड महत्व छै अपना सबके, खास कऽ कऽ मिथिलाञ्चलमे तकर जे महत्वके वर्णन कतबो करबै, की कहलहुँ हेँ, सभटा एहिमे होइ छै। जेना अहाँके अपना सबके जेना दीपावली, भरदुतिया, छठि, देवउठान एकादशी, भगवान एहिमे उठता, भगवानके उठता तैँ सफाइ करबै ने पहिले। ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। और कार्यक्रम के अंत अंत हम सब पहुँच गेल छी। केना के एक घंटा बीतल ओ नहि बुझलहुँ। और हम सब फेर अगला शनि दिन एबे करब और अंत में हम सब भोला बाबा के गीत सुनब। और एहि छलै कनि मनि कार्तिक विशेष। आ महिला सब दीदी बहिन सब खुशी हेती जे धात्रीके जे पानिसँ नहाइ छै, धात्रीके भिजा कऽ तकर बाद तऽ केश अहाँके नहि टूटत, केश बहुत सुन्दर भऽ जायत। तऽ कहलहुँ तऽ जहिना माय रक्षा करै छै तहिना धात्री फल, हमहूँ रोपने छी एकटा गाछ, तहिना धात्रीके पात जड़ि जे लिअ से एकदम रक्षा करै छथिन। तैँ हमसब हुनकर पूजो करै छियनि आओर जे रक्षा करत से हमर सबके माय जकाँ। आ ओकर धात्रीके अर्थो भेलै जे माँ, कोनो किताबमे पढ़ने रहियै। आ आमलोसँ तऽ अ शब्द अबै छै आमा, तहिना से ओ धात्रीके विशेषता छै। आओर ई धात्री के पूजा एक महीना तक कयल जाइ छनि भरि कातिक। केओ अहाँके संक्रान्तिसँ शुरू करै छथि आओर केओ पूर्णिमासँ। तऽ धात्रीके कातिक महीना के महत्व जे कहलथि है, कातिक महीनामे सब किछु होइए। अपना सबके स्वच्छताके प्रतीक महीना मानल गेलैए। ई महीनामे नहि ओतेक गर्मी होइ छै, नहि ओतेक जाड़ होइ छै, शारीरिक के हिसाबसँ सेहो बढ़िआँ छै। स्वच्छ बनाउ तऽ घर आङ्गन सब स्वच्छ करै छी, दीपावली मनबै छी। किएक तऽ आब जे मने हरिशयन एकादशीमे जे भगवान विष्णु भगवान शयनमे गेल छथि, तऽ ओ देवउठान एकादशीमे छठिके 4 दिनके बाद जे ओ उठता, तकरा बाद हमरा अहाँके शुद्ध सेहो शुरू भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे कातिक महीनाके बड़का महत्व छै। कातिक महात्म्य छै एकटा, कातिक महात्म्यके तऽ ओकर अगिला दिन या कोनो दिन विशेष कऽ कऽ हम कातिक महीनाके बारेमे जतेक छै से हम जानकारी करायब। की होइ छै, हमर सबके 1 घंटा बीतैत टाइम नहि लगै छै। रामचंद्र झा जी देख रहल छथि, स्वागत करै छियनि हुनका, देख रहल छथि। तऽ जी अपने सब हमरा आशीर्वाद देबै आओर कमेंट करबै। आ दोसर जे अपने सबके कोनो जिज्ञासा गीतके रहतै तऽ ओ जे मानि लिअ हमरा करबै तऽ हम कोशिश करबै जे अपने सबके तुरन्त जे छै हम प्राविधिक मित्रके कहबनि जे ओ गीत अपनेके सुना सकथि। आ नहि किनको जन्मदिन, हँ आइ जतेक केओके जन्मदिन अइ तनिका जन्मदिनके बहुत बहुत शुभकामना हम फुलडाली कार्यक्रमके तरफसँ सेहो, रेडियो नागरिकके तरफसँ सेहो अपने सबके जन्मदिनके शुभकामना और अपने सबके स्वास्थ्य मंगलमय रहे सेहो कामना कहैत आब अन्त अन्तमे चलि एलहुँ। तऽ आब सभसँ पहिले तऽ विदा लेबऽसँ पहिले हमर जे प्राविधिक मित्र जे छथि, आ एम्हर विदा अहाँ लऽ लिअ, तकरा बाद हमहूँ विदा लेब। जी, सम्पूर्ण श्रोतागणके शुभ संध्या, शुभ रात्रि आओर नीकसँ ई कार्तिक महीना बीतय आओर आबयवला पाबनि तिहारके शुभकाम, मंगलमय शुभकामना। जय मिथिला, जय मैथिली। ओ कहलथि हँ जय मिथिला जय मैथिली आओर शुभ संध्या शुभरात्रि सेहो कहलथि हँ। आओर ज्योति मिश्रा जी लिखै छथिन सुन्दर कार्यक्रमके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी, कहै छै जे पहिले कहलहुँ हेँ, कार्यक्रम तऽ जे श्रोता ने सुन्दर बनेबै, दर्शक ने सुन्दर बनेबै, हमसभ की सुन्दर बनेबै? अपने सब जे अपने सबके स्नेह ममता जब बनल रहतै तखन की होइ छै, हमरो सबके कार्यक्रम चलाबऽमे आनन्द अबै छै। तऽ अपने सब अहिना स्नेह बनेने रहबै। हमर फुलडाली कार्यक्रम, रेडियो नागरिकके फुलडाली कार्यक्रममे जँ अपने सब बनेने रहबै तऽ अपने सबके समक्ष जे हमरा सबके जानकारी हेतै से अपन सबके समक्ष हम सब प्रस्तुत करब। आब कार्यक्रमके अन्तमे चलि एलहुँ तऽ हम जे रेडियो नागरिकसँ प्राविधिक रूपसँ सहयोग कऽ रहल छथि मित्र डुमरलाल जी, हुनको बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। आओर तहिना जानकी एफ एम जनकपुरसँ मिथिलेश यादव जी, हुनको बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि। आओर जाइत जाइत जय मिथिला जय मैथिली। लेकिन जाइत जाइत अहाँ सबके एकटा नचारी जरूर सुनायब। हँ, भोला दानी यौ, किया तऽ अन्तमे हमरा सबके नचारीके प्रावधान रहैए, कोशिश रहैए जे अन्तमे नचारी सुनाबी। ई गीत हमरे रचनामे छै आओर सोनी चौधरी जीके सुमधुर आवाजमे भोला दानी यौ से अपने सबके समक्ष प्रस्तुत करब। विदा होइ छी। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। एहिपर ओना जुड़ले रहू। कहू। जी, सुन, ई गीत के रचना केने छथि प्रेम सर और अपन मध सन के मिठगर आवाज से अहाँ सजेने फेसबुक से छथिन। अथी से विदा लेलहुँ हेँ, रेडियो से। जी। सोनी चौधरी जी, और केहन लगैया गीत, केहन लगैया कार्यक्रम से जरूर कमेंट करी। वीरेंद्र झा जी लिखै छथि जय मिथिला जय मैथिली। जी, सब गोटाके जय मिथिला जय मैथिली। आओर अहिना नीक नीक कार्यक्रम सब लऽ कऽ उपस्थित हैब। आओर हमर सबके कोशिश रहैया कि मोनो होइया जे नीक नीक शब्द सब रहतै तऽ ओहने ओहने गीत सब हमसब ई कार्यक्रममे प्रस्तुत करब जे अपन पारिवारिक सबगोटा बैस कऽ सुनि सकै छी। आओर श्रोतागणसँ एकटा अनुरोध जे हमर सबके यूट्यूब चैनल अइ मैथिली फुलडाली, ओकरा जरूरसँ जरूर सब्सक्राइब करी आ अगल बगल सङ्गी साथी सबके कहियौन सब्सक्राइब करऽके लेल। आओर अपने सबके आशीर्वाद बनल रहतै तऽ नीक नीक गीत सब यूट्यूब चैनल पर हमसब राखब आओर सुनब। आ कलाकारो सबसँ जे अपन नीक नीक गीत सब पठाउ, हमसब प्रसारण करब, लेकिन शब्द सब नीक हुए, किया तऽ ई पारिवारिक कार्यक्रम छै फुलडाली। आओर जते गोटा जुड़लहुँ बहुत मोन खुशी भेल, सब गोटाके धन्यवाद, आभार। जय मिथिला, जय मैथिली। जी, जय मिथिला जय मैथिली।